जेना हरिमोहन झा जी कहानी 5 पत्र अपना समय में सबके मन के जीत लेने रहे, तहिना हाल में रिलीज भेल 5टा शॉर्ट मैथिली फिल्म जेकर राइटर डायरेक्टर छथि प्रभाकर झा। हिनकर ई 5 शॉर्ट मैथिली फिल्म मैथिल दर्शक लोकनि के दिल पर एकटा नीक प्रभाव छोड़ैत अछि। आइ बात करब हिनकर हाल में रिलीज भेल 5म शॉर्ट मैथिली फिल्म जेकर नाम अछि टूटैत डोर। ई शॉर्ट मैथिली फिल्म केहन अछि और अपने सब कोन ठाम देख सकै छी, सब बतायब, वीडियो के अंदर धरि बनल रहू। नमस्कार, हम छी जटाशंकर ठाकुर और अहाँ सब देखनाइ शुरू कऽ चुकल छी फिल्मी मचान। आइ बात करब शॉर्ट मैथिली फिल्म टूटैत डोर के। मात्र 21 मिनट के शॉर्ट मैथिली फिल्म मनुखक दिमाग पर 24 घंटा से बेसी अपन नीक प्रभाव छोड़ैत अछि। इस शॉर्ट मैथिली फिल्म के कोनो पक्ष कनिकबो कमजोर नहीं अछि, चाहे लेखन हो, चाहे निर्देशन, चाहे अभिनय पक्ष हो, सबके सब लाजवाब अछि। फिल्मक मुख्य कलाकार के बात करी तो नीरज पाठक, ललितेश झा, जय सियाराम पंडित जी, जय जय सियाराम, सागरनाथ झा सर जी, मालिक बेसमिया वाली गाय देखी क्या लगाए, अमेरिका वाला मालिक, पुष्पा यादव, देखी समिया वाली एकरा कहे है प्रेम, मंजीत गुप्ता। समाज में क्यों तो छे जे प्राचीन कला के कद्र करी छे, हम जरूर आब मालिक। अमरजी राय और अब तो दिवाली के दीपो लोग चैने वाला मंगवे छे आ वह बेसी ललक। दिवाकर झा, बाबू के नाम नहीं लिया, बुढ़वा के कह दिलिए आप जे ककरो अंगना गेल ह त टंगड़ी तोड़ के राख देब। नीक नीक कलाकार से सजल फिल्म जो अपने सब अखन तक नहीं देखने छी तो एक बेर देखियो, हमरा आशा नहीं पूर्ण विश्वास जे फिल्म अपने के मन के जीत लेत। टूटैत डोर शॉर्ट मैथिली फिल्म डिबिया फिल्म्स के यूट्यूब चैनल पर रिलीज भ गेल अछि। ई फिल्म के अखन तक 54,000 से बेसी लोग देख चुकल छथि। ई फिल्मक जो कहानी के बात करी त एकटा लोग जे अमेरिका से आबै छथि अपन गाम में कोनो शुभ काज करबाक लेल, मुदा जखन ओ एतऽ आबै छथिन तो जे सोच के आयल छलखिन ओ एतऽ हुनका दूर दूर तक नजर नहीं अयलनि। सब केओ अपन पुश्तैनी काज के छोड़ि रहल छथि या छोड़ि देने छथिन, जे बात हुनका कहीं न कहीं बहुत खटकैत अछि। लोक अपन पुश्तैनी काज के किया छोड़ैत अछि ओहो कारण के बहुत नीक तरीका से देखायल गेल अछि। जो कुल मिला के कही तऽ फिल्म बहुत नीक बनल अछि। और फिल्मक लिंक हम डिस्क्रिप्शन बॉक्स में दऽ देब, जहाँ सब बड़ी आसानी से देख सकै छी। प्रभाकर झा सर जी जे एहिसँ पहिने शॉर्ट मैथिली फिल्म सब बनेने छथि, हम ओकरो बारे में बता दै छी। हुनकर पहिल शॉर्ट मैथिली फिल्म में छठिहार, इज्जतक घर, आमक कलम, रसन चौकी और ई 5म फिल्म टूटैत डोर। हिनकर ई 5 शॉर्ट मैथिली फिल्म बहुत लाजवाब बनल अछि। प्रभाकर झा के निर्देशन बनल एकटा और कमाल के हिंदी और मैथिली भाषा दुनू भाषा में बनल वेब सीरीज जेकर नाम अछि गोनू झा, बहुत जल्द रिलीज होयवला अछि। और एहि वेब सीरीज में हमरो अभिनय करबाक सौभाग्य भेटल अछि। ई वेब सीरीज जखने रिलीज होयत हम तऽ अपने सबके सूचित करबे करब, मुदा अखन बात करै छी हिनकर निर्देशन में बनल ई 5 शॉर्ट मैथिली फिल्म के जे रिलीज भऽ गेल अछि डिबिया फिल्म्स के यूट्यूब चैनल पर। तऽ जँ अपने सब अखन तक नहीं देखने छी तऽ एक बेर देखियौ और फिल्म केहन लागैत अछि से जरूर कमेंट करब। अहाँ सबके हमर वीडियो केहन लागैत अछि सेहो कमेंट करब। जो अखन तक चैनल सब्सक्राइब नहीं केलहुँ तऽ चैनल सब्सक्राइब कऽ कऽ सहयोग करी। फिल्म मनोरंजन से संबंधित नव नव वीडियो हम अहिना बनाबैत रहब। तऽ मिलै छी अगला वीडियो में, ता धरि अहाँ सब अपन ख्याल राखू। धन्यवाद।